हेलो। हँ, कहाँ छियै? अरे घरे सुतल छी भाभी के साथे, किया फोन करै छी बार बार? अरे कहै छी आउ ने हमरा से भेंट करै लए। गे माय गे, अखनी केना आबियै? केहन सनकल है से नहि जाय, फोन जखन तखन घुमा दही के। हेलो। कहै छी भौजी लए सुतल छी तऽ नहि सुनै छियै? अरे आउ ने, बड़ा मन करे है मिले के, आउ ने। हे भगवान, अच्छा ठीक है, रखू, कुछ सोचै छियै। कतऽ छियै? गाछी में छी। गाछीमे? अच्छा ठीक, रखू। ठीक है, आउ। हँ। केना कऽ जइयै, केना कऽ जइयै? भौजी तऽ पकड़ि कऽ सुतल है हमरा। कतऽ कतऽ नहि बुझलकै। एहिसँ पहिले कि भौजी भौजी जाके चिल्ला छी, निकल जाइ छै फटाक से। गे माय गे, माइयो बाबू सुतले है, की होतै? चुप चुप निकल जाइ छी। नहि देखलकै। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै? फोफी अखन तक नहि एलै। मन एकदम बेचैन भेल कि कखनी फोफी एतै, ओकरासँ भेँट करब, मुलाकात करब। ओ कते टाइम लगा देलकै। केकर इंतजार करै छियै? अरे आ गेलियै। अरे अहीँके तऽ इंतजार करै छलियै। लेकिन बड़ जिद्दी छी, भाभी के पास भी सुतल छलियै, हाँ, फोन पे फोन करे जा रहल छलियै। अरे की करियै, मोने नहि लागि रहल एको रत्ती। हमहूँ घर पर रहियै सुतल, लेकिन पता नहि की नहि की मोनमे भेलै, कहलियै जाइ छी भेँट करै लए अहाँसँ। खाली अहाँ मनमे अबैत रहै भेँट करै लए, नहि? आओर नहि तऽ की। अच्छा। अरे प्यार करै छियै, बुझलियै ने? आ जानबे करै छियै जे एक दूसरे से जे प्यार करै है ओकरा की हालत होइ है। आँय? अहूँ तऽ बुझल है, लेकिन फिर भी दायरा में रह के हर चीज करब तऽ नीक रहत। आब ना हद से ज्यादा करबै ना तऽ पूरा गाँव के पता चलि जायत। अरे गाँव के कथी पता चलतै? कुछो नहि पता चलतै। आ पता चलि जेतै तऽ की भऽ जेतै? आँय, दुनू गोटा शादी कऽ लेबै आओर कुछो। अच्छा, हम नहि हाँ। करबै अभी शादी। कैला? ओनाहिते कुछ दिन आरो, मतलब 1-1.5 साल आरो, तकर बाद करब शादी। अरे आब हमरा से बर्दाश्त नहि भेल जाय। हमरो नहि रहल जाय, एकर मतलब की? आँय? तें ने कहै छी दुनू आदमी शादी कऽ लेतौ। केनको एकरा सबके शरम नहि लागै है कन करे है एगो छोड़ा छोड़ी गलती आ पड़े सब पूरा गाँव पर। एकरा सबके माय बाप छूट देने है कन छूट। हे, शरम नहि लागत तोरा सबके? ए, की बात है यौ? की बात है कन? आँय? की बात है? एना तऽ तू खुले हम दुनू मिले तोरा से मतलब? तोरा के लिए हम टोकला? रास्ता पर चल, रास्ता पकड़ के जा चुपचाप, बुझलो ने? ए, तोरा शरम नहि लागै हो? फेर ओकरा कथी कहै छै? हमरा से तू बात कर, हमरा से बात कर, की बात? अपना काम कर, चकर तर माय बाप फ्री फंड छोड़ने हो, तें दुआरे कोई कहे वाला नहीं हो कन, तें दुआरे अरे तू जा ना, अपना काम करवा देखबा, तू अपना काम कर जा। ठीक है, हम जाइ छियै। कहाँ कहाँ से केहन केहन लोग चल अबै छै से नहि जाय। आखिर ओकरा की प्रॉब्लम छै? उहे ने। आँय? एक तऽ बुझियौ पार्क में जाइ छलै मिले ला तऽ पुलिस वाला सबसे डर लगैत एलै गाछी में भेट। हाँ। आँय, आ ऊपर से देखियौ एकरा परेशानी होइ है। खैर छोड़ू, मूड ओकर बात। बनल छलै गड़बड़ा देलकै। खैर ओकर बाद छोड़ू ने, ओकर बाद सोच के कि हम मूड खराब करै छी। अरे हम छी और अहाँ छी, दुनू गोटे बातचीत करू, घूमू फिरू, अच्छा लगतै ने? सुनू ने। पता चलू ने मार्केट से घूमि के अबै छी। मार्केट से? हाँ, ओते अभी? होटल लऽ लेब, ओते पर खाना पीना चिकन चिली सब खायब, ओते आराम करब 1-2 घंटा में, तकर बाद अहाँके घर पर छोड़ि देब। हाँ। हाँ। अच्छा ठीक छै। चलू। चलू। बैसू। हाँ, श्री सीताराम, जय राम, जय जय राम। तोरे भाई, पढ़लो पढ़लो कंठ सुखा जाए, सुखा जाए कंठ। बुझक केना हमर कंठ सुखा गेल, पियास से आब छटपटा रहा। अरे बुढ़िया, गाय आयो भाई उठ ना गई कथी भेलै जोता एक लोटा पानि लागल तऽ आइ हमरा बस के बात ना तऽ अपन पानि लो पीबो हम नहि जब लाबे ला पानि मन तऽ होइया तोरा गदगदा दियौ तोरा हमरा नींद आयल है बड़ जोर सुति रहैया तऽ उठैके नाम नहि लैया जा पी लाब खन जाइ छी पी लै लए जा घुसियाल रह तू पड़ल रहतै जाम तऽ हल्ला नहि करू एक लोटा पानि जे मांगै छी बुढ़िया से तऽ 80 मन जेना लागै एकरा ऊपर पानि पड़ि आइ जाय तऽ पानि लऽ कऽ खेला सुतै छै चरचराइत रहै छी से चरचराइ छी हम नहि उड़ियाटि के मारि देबो हम तोरा एक दिन चुपे चाप जाओ चुपे चाप जाओ दाइ फोफी गे फोफी छै दाइ फोफी एक लोटा पानि लाबा बाबूजी कतऽ गेल फोफी कहियो तऽ एक हमरे लोटा साथे पानि दए। सुतल छलन हन लेकिन हम तऽ कहलियै शायद हम सुतले रहि गेलियै कतऽ गेलखिन हमरे साथे छलखिन सुतल बुझियौ ओहि अंगना से बिला गेलै आँय, से कहाँ गेलै अहू घरमे नहि छै देखियै देखिए तऽ लाउ एक लोटा पानि लाउ तऽ ठीक छै हम दै छियै की भेल भेटल नहि छथिन कतऽ गेलखिन नहि छै तऽ कतऽ चलि जाइ है आँय, अरे बाबूजी कहाँ चलि जाब दोपहर के ई बौआइ लए चलि जाइ है हम नींद पड़ि गेलियै हम नहि देखलियै सुतल तऽ छलखिन हमरे साथे दुनू गोरा सुतल छलियनि लेकिन एक बेर हमरा नींद टूटलै तऽ हम कहलियै कहीं उठि कऽ गेल हेथिन बाबूजी बजेने हेथिन ताहि चलते हर लोक ई अपना अपना घर में या दोपहर के आँय, आ ये उड़ल घुरैया आ उठलै तऽ हमरा उठाओ नहि देलकै घरो अङ्गनाके हमरा सभटा काम जे पड़ल छै पता नहि कहलियनि कि कहीं गेल हेतन किनको अङ्गनामे सहेली सबके अङ्गना गेल हेतन घूमे किनको अंगना में किनको अंगना में हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया ई छोरी कतऽ उड़ल घुरैया दै छियनि पानि लाबै छियनि बुझिए तऽ लाउ तऽ पानि बात करैया हैं? ई छोरी आखिर कतऽ गेल हैं बुझल तऽ कतऽ चलि जाइ है अपना मन से कका। से नहि कही। आ, मन सुखा छ हँ की कहाँ गेल छलै बौआ काज पर से आबै छलियै मगर एकरा ई नहि हेबाक चाही की बात हमरा अंगना एकाएक एलौ आइ आबे पड़लै आ नहि आबे ला चाहै छलियै मगर आबे पड़ल की कहू ई नहि हेबाक चाही काका जर जुआन बेटी छ लेथिन किया ने शादी बियाह कऽ दै छौ ओकरा से बताबऽ ने बौआ शादी बियाह जे कऽ देबै पाइयो कौड़ी तऽ रहबाक चाही ने अपना जरमे आँय एकोटा रुपैआ नहि देख रहल छी हमर बेटा परदेशमे यऽ अरे केहनो लड़का से हाथ धरा दहक ओकरा बुझलक कि नहि कोई गरीबो घरमे धरा दहक छुआ छन भऽ जेबह पता तोहर बेटी की गलती करि रहल हन जे आइ काल्हिके जे की की कोन गलती करि रहल हो हमर बेटी आँय? की केलको ककरा की केलकै हम रास्तामे अबै छलियै एगो छोड़ा से बाइक पर बाते करै छलै बैठ के ओकरा देखते मात्र हम पहचान गेलियै बैग पर बात करै छलनि बैठ के गेलक कि नहि एहिके मतलब कि हम जहन नींद पड़ि गेलियनि तऽ हमरा लागै उठि कऽ ई चलि गेलै कि पता नहि हमरा तऽ किछु समझमे नहि आबै की बात बाजले मनसुखा और एतबे एगो छोड़ा से बात करै छलै हमर हाँ, बेटी। और एतबे नहि जब ओकरा हम डांटली ने तऽ ओ छोड़ा हमरे पर झचकार के बोललक हन कहलकै आ उ छोड़ा के छलो आँय? जे हम के छलै से हम के अगले के छलै अरे छोड़ा के हम नहि चिन्है छी मगर तोरा हिनका बेटी के हम चिन्ह गेलियै हन। गलतफहमी भऽ गेल हन तऽ अखन तऽ अनेको जे छै आम गाछीमे मारि लोक सब रहै छै आ ई हमरे से एलखिन हन ने भाग! खबरदार गलतफहमी हमरा भऽ जेतै अपना आँख से देखल झूठ भऽ ई जाइ बात कोन छै। बाजलू? कान से सुनल झूठ हो जाए मगर आँख से देखल झूठ ना होइ बाबूजी छै हम की जाने की गेलियै? झूठ बात कहले एलै अरे ओ हम ई नहि जे देखल के ते नहि एलै कहले हम ई नहि कहै छै अरे कथी कहबा आँय? अरे कतऽ जाइ है फोपी नहि जाइ है कन अहाँके तऽ एको रत्ती धन ठिकान है अरे नहि बाबूजी अगर ई गार्जियन छथिन तऽ हिनका फर्ज छनि हम जे हमेशा टोकबै तऽ कहतै कि भौजाई हमरा पीछे पड़ल रहै केना ने पीछे पड़तै ये आँय? कतऽ चलि जेतै ये अपना मन से अच्छा एको बेर कहि के गेल हम जाइ हमरो छी नहि उठेलखिन सुनू काका हम जाइ छी हँ। सब अहाँके ढिलाई इएह समाद हम कहै लए आयल छलियै अखन। बेटी के सैत ल एलऽ कि नहि जा आबै धाक आइ हाथ से देखा दै छी। देहात भऽ जेतै सीधा आ एतै तकर बाद ने हम ओकरा से दी समझैया की बुझैया हैं? एहि सबटा ई के अहाँके गलती अरे यऽ। हमरा की कहै छथिन की एहिमे कहै हमर छी? कोन अहाँ घरमे नहि रहै छियै हैं? बाबूजी हम घर में चले लेकिन नींदे तऽ छै आदमी के आँखि लागि जाइ छै हम सुति रहलियन हन तऽ आँखि लागि जाइ है। लेकिन समझ से या बाहर छोड़ी गेल तऽ गेल कहाँ? जाइए के छलै तऽ हमरा कहते ने कि भौजी हम जाइ छी से तऽ हमरा कहियो नहि एहन सन कोनो बात बोललै आ ई बुढ़बा से जे छै हमरो अपनो गारि बात सुनै छै हमरो सुनबा आबै छै आ ई आबै है ने तब एकरा हम खबर लै छियै तू देख नहीं लिए नहि गे बाबू जागि गेल है आँय केना हेतै फोफी कतऽ चलला कतऽ चलला एने सुन तऽ एनिया बाबू ओ हम की कहबै अहाँ बाबू कहाँ गेल छली गई तू फर के हम कहाँ गेल छली ओ सहेली सब साथे ना आम गाछी देखे ले हट झूठ बाजबे तू हमरा ना झूठ बाजबे गे उ कोन छड़ा छलै जकरा गाड़ी पर तू बतियाइ छली छोरा हाँ के छोरा बाबू फेर फेर बात देखी हो जा। सही सही कहि दे हमरा नहीं तो फेर बेजा बात भऽ जेतौ अखन बाबू हम तऽ गाछी तरफ गेल छलियै हन गाछी तरफ तू गेल छली झूठ बाजबे तू हमरा ना हाँ? हमरा जन्म हम तू सिखेबे तू गे बुझियौ कतेक अथी से बोल ओ तऽ ई महारानी आबि गेलियै घुमि कऽ गाछी आँय अहाँके चलते हमरो कते डाँट सुनय पड़ैया से पता यऽ कहू तऽ आँय बाबूजी से हमरा एते डाँट अरे अहाँके कतहु जाइ छियै घुमय लए तऽ हमरा बता दितियै ने कि हँ भौजी हम जाइ छी आँय अहाँसँ साथे साथे हमहूँ बात सुनै छी सबके एहि घरमे हमरे सुनय पड़ैया कहाँ गेल छली सही सही पता नहीं गई कहाँ गेल छियै बतैयौ ने कहली तऽ गाछी तरफ गेल छलियै यऽ गाछी तरफ तऽ गेल मतलब हम छलियै सब झूठ भऽ गेलियै नहि कथी झूठ सही कहै छी हम गाछी जे तरफ गेल आदमी तोरा देखलकौ ओ झूठ भऽ गेलै कोन आदमी है अरे मनसुखा काका आके कहलखिन हन बाबूजी के जे अहाँके जे छै कहितो हमरा शरम होइया बाबूजी लग कि अहाँके एकटा लड़का के सब साथ झूठ। देखलक हन लड़का के साथ हाँ। मुंह में बजर खसता ओकरा सब झूठ छै हाँ गई हम केकरो से नहीं मिली बाजार खसता ओकरा मुंह में बाजार खसता तू झूठ बोलबे हे एहन बात नहीं हिदाय देखी कोई आदमी जे तोरा कुछ कहै ह कोनो खराब नहीं कहै ह तोरे भलाई के लिए कहै ह दिन समय खराब छै आँय, कतऽ की हेतऽ नहीं हेतऽ फेर जाके बाद में पछतावा तोरा एतऽ आँय, आ भरि दिन के पछताइते रहि जेबऽ हम हम सब तोर हमरा तोरा सबके बकवास सुनही के ने भगा देखलियै ई देखथिन ने ई हमरा कहै छथिन कि जे ई अहाँ नहि हाटे डबाल छनि जहन गार्जियन के वैल्यू नहि दै छनि तऽ की भौजाई के वैल्यू करतै आँय कहथिन तऽ पूछै छियै हे भगवान ओए, तू तऽ आओर नहि कुछ कहैत रहै छी आँय बाप भऽ कऽ हम कते की कहिए गे अहाँ के बात सुनबे नहीं करके हमर बात सुनताई जे तू मैं छी कोनो बात तोरा खोल के कहतो बाप नंग नहीं बाजि सकै लेकिन तोरा नंग बाजि सकै बाप लग नहीं कह सकै छै लेकिन भौजाई तक कह है तो भौजाई लगन कहाँ कहलकै से पहले कहू ना हे भगवान भौजाई छोरी लगन कहिया सब समझ छुपाबै छै से लोग नहीं जानि आँय बुझक तऽ आब नहि ओना हम चैन बैसब एकरा जल्द से जल्द बियाह शादी कऽ कऽ हम चैन भऽ जायब ई कतहु लड़का वाला खाली टकरा जाय हमरा तऽ केकरो आ कहि जब देबै सबर कान सकल में बियाह कर कान में केकरो आवाज देबै ककरो कहबै जे लड़की हमर छै जवान लड़का देखै लए तखने ने कोइ देखतै ठीके कहला तू आब हम कतहु लड़का वाला के भजियाबै छी आ कतहु अगर नीक घर पकड़ा गेलै तऽ एकरा शादी विवाह कऽ के हम चैने भऽ जायब फोफी या फोफी की होया याय याय की होया आय ए बुझी उल्टी करे के मन करे है उल्टी करे के मन करे है अरे कुछ गड़बड़ उबड़ खा तऽ नहि लेलियै हन आय नहीं है भौजी तऽ नहि खेलियन तहन फेर किया एना हो रहल हन की सब होइया माथो चक्कर देत रहे हमरा हाँ और दोसर बात की अरे बाजू न खोलि कऽ खट्टा मीठा खा के सेहो मन होइत रहे खट्टा मीठा खा के मन होइया हे भगवान खट्टा मीठा तऽ ओकरा खा के मन होइया जेकरा पेट में गर्भवती महिला जे छै माँ बने वाली रहै छै अरे फोपी की बाजि रहल यऽ अहाँ खट्टा मीठा खाय वाली पता है केकरा खट्टा मीठा नीक लागै छै जकरा पेट में बच्चा रहै छै भौजी हाँ छियै जकरा पेट में बच्चा रहै छै ओकरा खट्टा मीठा खाय के मन रहलै अहाँ ई की बात बाजि रहली हन कनिया कथी भेलै कथी के हल्ला भऽ रहल छै जै बात के डर छलन सेहा बात भऽ रहल छै कथी के हल्ला होतन आँय भऽ गेलै ओ बात के हल्ला अरे अखन उल्टी करे हन आ पुछलियन कि की होया तऽ कहै छन कि जे हमरा चक्कर दैया हमरा उल्टी होया हमरा एतबा नहि खट्टा मीठा खाय के मन करे गेदाय गेदाय ई तू की कहली फोफी आ बतैयो बाप रे बाप तू नाक कान कटवा देलही भाई बाप के तोरा जे तोरा ई बाप सुनतो त तोरा कुछ नहीं कर दो काट देतो भे ना काट के काट देतो आब की करतन आब तऽ नाक कटवा देलकन पाछली हम कतौ ना जाइ छियै कुछो करे ला त फेर ई भेलो केना से पहिले बता अहाँ अहाँके जे ओहि दिन बाबूजी पुछलक तऽ अहाँ कहलियै कि नहि एहन कोनो बात नहि छै। आँय, हमरा तऽ लागैए कोनो बातके एहन जड़ि छै जे अहाँ बता नहि रहलियै हन खोलि कऽ, ताहि चलते कहै छी कि अहाँ बताउ आखिर की बात छै आ किया छै, एना किया भऽ रहल हन अहाँके? बताउ फोफी, जानै छियै बाबूजी पर जे अगर की बीततै, सुनत तऽ ओतबे नहि, भैया पर की बीतत? आँय? भौजिए बुझू कनिया, हम नहि कहब। कनिया ये। कथी भेल? हाँ बाबूजी। अरे बाप रे बाप! अहाँ कथी हमरा से चलि एलियै? गे, तऽ हम ओतऽ अकेले रहितहुँ? आँय, तू बुझियौ। चलि एले तऽ हमरा नीक लागल के बेना डोलैते। बुझियौ। हमरा अपने बगा लागि गेल हाथमे। तऽ कनी देर अहाँ हुआँ बैठ नहि कहलहुँ सकतियै? कनिया, पानि लाउ तऽ, पानि लाउ। गर्मी तेहन अइ कने छक छक खाली प्यासे लागै छै। दिअ, पानि आनि के दिअ। बुढ़बा के छन्ने छन्ने प्यास लगला। जब जे सुनते कि हमर बेटी ई कांड केलक हन, तब तऽ बुझाय और प्यास से और त्रास लग। तू एने। की भेलै गे? किया तू सब अथीमे छी? तू तू हमरा बता, केकरा जरे गेल छली कहाँ? केना के कथी कहिया ओ हमे छी, तू बताओ ना गे। आगे मंगला छै एगो लड़का, मंगला नाम के। मंगला? ओकरे साथे घूमे फिरे छलै, ओकरे साथे सब कुछो। गे मगी! हे भगवान! गे, के फुसर फुसर बतियाइ छी गे? जे बतियाइ के होगा हमरा सामने में बता। एको बेर बतबै ना होगन, कहाँ जाओ, की करे, नहीं करे। केना के हम बताइए? की कहै गे उ छोरी? जाके पूछियो तऽ की कहैया उ छोरी, की कहैया पूछियो तऽ। अरे, ओकरा से की पूछे छथिन? उ थोड़े बतेतन, हम बता रहलियन जे कथी? बात बतेलके हन। की बात? कहलियन कि फोफी दाई जे छथिन, माय बने वाली छथिन। माय बने वाली छै? हाँ। ओहो कुमारी लड़की माय बने वाली छै? हाँ, अखन जे छै उल्टी पुल्टी खूब करै छलै। हम पुछलियै हन जे दाई की होइया, तऽ कहै भौजी हमरा माथामे चक्कर दैया, आओर की होइया तऽ हमरा खट्टा मीठा खायके मन कर। तऽ खट्टा मीठा खायके मतलब बुझै छथिन ने कि जे औरतके खट्टा मीठा खायके मन होइ छै, जे उ औरत जे छै गर्भवती रहै छै। बाप रे बाप, एते बड़का कांड भऽ गेलै हमरा घरमे आ हमरा साला के एखन पता चललै? हाँ, ई सब बात अहाँ सब घुरिया घुरिया के रखने चलू मन में। बाबूजी, बात बताबे हम तऽ पुछबो करैत रहै छलियै, साथे रहै छलखिन, लेकिन कहियो जे छै अहाँ केहन बेशरम छी? आँय, अरे अहाँ हमरा एक बेर तऽ कमसँ कम कोनो बात छल एहन तरह तऽ बोलती, ताकि हम ओहि रास्ता पर जाइसँ अहाँके रोकती। आँय, अहाँ अपना साथे साथे हमरो जे छै बाबूजीके नजरमे गिरा रहलियनि कि जे दुनू साथे छलै हन आ नहि एक बेर जे छै मना कर छलै। पता यऽ दाइ? आँय, एहि तरहके बातके गाँव समाजमे की दै छै नाम से पता यऽ ने? आँय, बेटी जाइत कहै छै, बेटी एगो बापके बेटी नहि होइ छै, पूरा समाजके बेटी होइ छै। आ जरा सा भी अगर खोर खरखराइ छै ने तऽ पूरा गाँववलाके जे छै पता चलि जाइ छै आ केहन केहन ताना सुनैके आ मिलै। पता की चलतै? हाँ? ई तऽ नाक कान कटा देलक हमरा, आब नाक कान कटा देलक। गै, उ छोड़ा के है गे? के है? हाँ? सही बात बाज। कहलियै दाइ। बाज जल्दी सन। की है ओकर नाम बताउ। अब तोहर शादी विवाह कोना हेतौ? किया कहता? कोई अहाँ जब एहि तरह के बात कोई लड़का वाला के पता चलते तो कोई लड़का वाला शादी करे ला तैयार रहता? सही बात कहि रहलियै दाइ। कोई जे छै कोई नहि शादी भैया करे के वाला। बाबू के कोई दरवाजा पर टीके दे। आँय, कुमार बार छी ताहि चलते। अरे, केकरा से की छै, की बात या हे की जरिया भगवान, छै? इज्जत प्रतिष्ठा मान बताउ, मर्यादा बोलाउ सब मिट्टी ओकरा। में मिला देलक। बोलाउ, जे छै ओकरा बोलाउ, बात विचार हमसब करबै। आँय, अगर ओकरा शादिये करे के मन छै तऽ हमसब जे छै अपन इज्जत के तऽ छै झाँपबै ने। ये ओकरा बजा। सुन, तब बोले भी तऽ एतौ ना। हाँ, तऽ ठीक छै, बोला ओकरा। फोन देथिन बा, चौकी पर छै, देथिन फोन। बजा, बजा जल्दी सन ओहि छड़ा के। जब तोरा उहे छड़ा पसंद हो तो तोरा ओकरे से बियाह करवा देबो। देखथिन। ओकरे से बियाह करा देबो। हे भगवान, केहन केहन दिन देखे के मिल रहल हन से। की सोचने चलाओ, बेटी के राइज माइज के धूमधाम से बियाह करब आ से तेहन कुलक्षणी हमर बेटी निकलि गेल। हले फोन ले। नाक कान कटा देलक, नाक कान कटा फोन देलक। ओकरा बजाउ। नहि जाने केहन हेतै बात, समझतै कि नहि समझतै, कियाकि आइ काल्हिके लड़का सब छै अपना मतलबीके लिए लड़की सबके इस्तेमाल करै छै। अब पता नहि की हेतै। हे भगवान, अब तू ही जे करबह, हमरा सबके इज्जत तू ही बचैह। अरे, करियौ ने फोन। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हेलो मंगला। हाँ। कहै छै कि हमरा घरे एबै कनि। घरे कथी लए? ओ बात ई है ने कि हमर भौजी अहाँसँ मिलऽ चाहैए। अहाँके भौजी हमरा से? हाँ, कहै देखबै, बातचीत करबै। अहाँ ने कनि जल्दी आउ किया। की कहलक आबैया? आबै। बाबूजी सब अहाँ सबके कमी है, सबटा अहाँ सबके ढिलाई है। आ ई बुढ़िया, ई बुढ़िया दोग में घुसिया लिया, एकरे मन होइया कन बाबूजी मारि अरे कथी ला मारै मारि छथिन? मोरल के मारि दिए मारि एकरे। इलाज फेर हिनके करबे पड़तन। ये बेटी के चस्के नहीं या मन बढ़े नहीं या। ए मर सा मर बजर खसवा त हम त तोरे लगन छै रे, मरे वाला टट्टी बा त तू हमरा कला मर छै, हम घर में रहै छी हम देखै छियै। आइ काल्हि के बालो बच्चा जे होइ छै से बुझै छथिन? अरे कहै छै कुपात्र पैदा लै छै, बुझलखिन? कोनो बात जे अगर गार्जियन के बता के जेतै तऽ एहि तरहके बात होइतै, जाइ से पहिले रोकि लितियै, लेकिन केकरो बात तऽ बतेबे नहि केलकन, मायके बतेबे नहि केलकै तऽ हमरा सबके केना बतेतै? बाप रे बाप, अब कतऽ जाउ, कतऽ जाउ, ककरा नंग मुंह देखे? कोई हमरा ठड़ा हो होय देत? बाबूजी कोई नहीं खड़ा हो देत। आबे देथिन, आबे जे छै तऽ सबटा तेहन बात घिनौनी काज केलक ई छौड़ी कुलक्षणी, तेहन घिनौनी काज केलक। अब तऽ सौंसे हमरा मूड़ी झुका के चले पड़त। फोफी बाबू बाबू बाबू, लेकिन अहाँ तऽ कहलियै जे भोजा है घर पर, बाबू आब नहीं है। भौजी या भौजी। अरे बा, इएह छौड़ा छै। हाँ या बाबूजी। ओ अच्छा, तऽ ई छौड़ा छी नहि? ये my से नहि, इएह छौड़ा एलै हन, देखथिन ने। अइये अहाँ तऽ कहलियै सिर्फ भौजी हमरा से मिले, तऽ अहाँके माय बाबू सब है घर पर, की बात? बात ये कि धीरे धीरे अपना को सबके बारे में सब कुछ जान गेलै और जान गेलै दोबारा। हाँ, कियाकि हम ना अहाँ बच्चाके माँ बना रहल छी। हमर बच्चाके माँ बने वाला छियै? हाँ। ई की बजै छी अहाँ? सही कहै छी। अहाँ झूठ फूस बात नहि बाजू। छोड़ा से पूछियो, हमरा अरे बेटी से हाँ। विवाह करतै ना? सही बात कहि रहल यऽ। ई जे छै अहाँके बच्चाके माय बने वाली छै, ताहि चलते अहाँके जे छै आब हमरा ननद के अपनाबे पड़त। है अहाँ सब बता भऽ गेलै कि पगला गेली हन? अरे हम बता नहि भेलै, बता अहाँ भेलियै। लेकिन एक मिनट, अहीं की कहै छियै? अरे अहाँ तऽ कहते छलियै कि हमेशा और शादी ब्याह कऽ के अपन दुनू एक साथ रहब। अरे हर प्यार करे वाला हर लड़का हर लड़की कहे कि हम एक दूसरे से बियाह करब, साथ जियब साथ मरब, कते कसम खाए वादा निभावे, ताहिके मतलब कि सबसे सब लोग बियाहे के ने घुरते हैं? अरे क्या मतलब ककरो कोनो लड़की के साथ तू इज्जत के साथ खिलवाड़ करबी? बाबूजी खिलवाड़ करबी नहीं रे? अरे में खिलवाड़ के कोन बात, कोनो केकरो साथ जोर जबरदस्ती कलिए हन? अहाँ के बेटी के मर्जी छल। लेकिन अहाँ तऽ सब दिन से कहै छलियै शादी ब्याह करबै ना, अहाँ हमरा से बहुते प्यार करै छियै। अरे प्यार करे छलियै, ओनाहिते प्यार करे छलियै, सबके सब अथी होइए ओ बुझलियै, ताहिके लेकिन मतलब कि अहाँ हमरा ननद के इस्तेमाल करै छलियै की? आँय अब अहाँ सब जे समझियो, लेकिन शादी हम ओते करबै जतऽ हमर माय बाप चाहते आ जतऽ हमर माय बाप करते। अरे जब प्यार केलियै तऽ कथी माय बाप से पूछ के प्यार केलियै? आँय पूछ के केलियै प्यार? घर में केकरो कोई पूछ के प्यार करै छै? हमर बेटी के हमरा से पूछ के गेल छलै कि अहाँ अपना माय से पूछ के गेल छलियै? अखन हमर बेटी के ई दशा भेल तऽ अखन हमर बेटी जखन के जे अहाँ गाछी में बजा बजा के मिले छलियै ताहि दिन में कहाँ की ओहि दिन में प्यार उबरे छल, जहन अरे बच्चा के बाप बनेले तऽ प्यार बंद भऽ गेल। तऽ यहाँ सब घबराए कथी ला छी? जते पैसा लगते एकरा जे है सफाइया करा दियो, हम पैसा देला तैयार छी। खबरदार एहन बात नहि बोल सकै छी अहाँ। पैसा से इज्जत नहीं आबि जेतै। कथी कथी है? बुझली कि नहीं? खिलवाड़ कऽ लेलियै, बस भऽ गेलै, पैसा दे के ऑपरेशन करवा दिहे, कथी मामूली बात रह लगै छै? अरे एहने एहने लड़का सब जे छै ने लड़की के जीवन बर्बाद कऽ दै छै, लेकिन गलती अहाँ के अरे नहि। जादे अहाँ आखिरी बेर पूछै छियौ, हमरा से बियाह करबै कि नहि? हम नहि करबो तोरा से बियाह। केना तोरा नहि जे कहै से करबै? कर। जा। भागै छै कतऽ तू मंगला? अरे एही चलते कहै छली, लेकिन कहै छै ने आदमी आइ के दुनिया में ककरो नीक समझैयो तऽ खराब लागै छै। देख लेथिन, आँय एकरो समझ में एलै कि लड़का केहन छै, हमरा अपनायत कि नहि अपनायत? मिले ला चलि जाइ छलै बिना पूछल बिना बोलल। आ बड़ा जहन जे- प्यार के भूत सवार चलो तोरा कपार पर ना। आय, अब की भेलो तोरा? ओ भूत उतर गेलो। ओ मतलबे के दुनिया छलै उ लड़का के, बुझलियै? अब देख लेली ना, ये अपना कान से सुन लेली ना, कोई भी लड़का कोनो लड़की से प्यार करे छै सिर्फ इस्तेमाल के लेल प्यार करे छै, ओकरा इज्जत के साथे खिलवाड़ कर लै छै आ ओकरा बीच राह पर छोड़ दे छै। आ छोड़ देलको ना, बीच मझधार में जाबि के छोड़ देलको। अब ले, नहीं यही पार नहीं ओहि पार। अरे अब बीच में रहि जो। कम से कम हमरा तऽ बजे बतैती, कियाकि दुनू गोरा बहिन के तरह रहै छली, हर सुख दुख अहाँ बताबै छली, लेकिन एते छोटा सा बात अहाँ हमरा नहि बतेली। भौजी, गलती आइ जे भऽ हमरा गेलै हमरा बतैती से। तऽ ओहि राह पर जाइ से हम अहाँके रोकि लेती, लेकिन आब हम किछो नहि कऽ सकै छी, कियाकि बदनामी के सिवाय हमरा सबके मिल की सकैया? आइ अपन बजलियै बदनामी आब भेलै तऽ भेलै, लेकिन तोरा साथ साथ आइ देखी तऽ आइ घर परिवार सबके बदनामी कऽ देली तू। आ अतबे ने, बताउ, अहाँके पेट में गर्भ पलि रहल यऽ, के अहाँ से विवाह करत? कोई करत? जीवन अहाँके बर्बाद कऽ के छोड़ि देलक उ लड़का। हे भगवान, सब चौपट भऽ गेलै, सब चौपट भऽ गेलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै, आइ काल्हिके तेहन धिया पुता भऽ गेलै, बाल बच्चा भऽ गेलै, गार्जियनके तऽ कहलमे रहबे नहि करै छै। गार्जियन कहलक एम्हर आ सुनलक ओ ओम्हर। आइ कोनो मोजरे नहि गार्जियनके दैयै। आइ सब कहियौ तऽ आइ गलती केलकै हमर बेटी आ ओहिके परिणाम सब भोगैत रहल छियै, आइ भोगैत रहल छियै कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेहन गलती हमर बेटी केलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। जे माय बाप कहै, जे भाय भौजाइ कहै, उएह बात पर चली। ई नहि भाय भौजाइके बाप मायके बात काटिके अपना मन से जे मन होइए से करी, एहन कखनो नहि करब, नहि तऽ उएह बाल बच्चा जाकऽ बादमे खत्ता खाइ छै, खत्ता खाइ छै आ पछतेबाके अलावा किछु नहि मिलै छै ओकरा। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बेटी केलक।